कते गड्ढा लागि गेल ई पटिया में। कहैत रहै छै भुइयाँ में नहि बिछा दियौ एके बार। कहाँ आयल ई आरती? एक रति लाज बीज नहि लगी ओकरो। बेर कतऽ से कतऽ गेलै। आब हम घर के अंगना घर करियै कि हम चौरी में जाके घास कटियै? एक रति केओ विचारित आइये कतऽ गेल छलियै? भौजी हम सहेली घरे गेल छली। कथी भेल से? आइये सहेलिये घरे गेला से अहाँके पेट भरि जायत आ घर में जते काम धंधा पड़ल है तऽ के हटि बरदम करैत रहतै? भेल हब अहाँके कथी से फटफट खाली बोलै छी? कथी भेल से कहू ना। ये हमरा कुछो नहि भेलै ये, एते बड़का भऽ गेलियै आ घर के काम धंधा नहि कर सकबै तऽ ससुरा में कथी कहत भाई बाप के लोक? हमरा ससुरा के बारे में अहाँ गलत सोचै छी। अहाँ अपन ससुरा के काम करू ना, खाली फटफट बजैत रहब, काम नहि धाम करे है। हाँ हाँ हाँ, हम ही नहीं काम धंधा कर छी, वही हमर घर के काम कर दै छी। लू छिटी आ जाओ, एक छिटी घास कटने आओ। हाँ हाँ जाइ छी ना, इहे बात अहाँ स्थिर से गप नहि होत, खाली फटफट बोलैत रहै छी। माया दया साफे नहि होब अहाँके। ए अहाँके तऽ हम खून पी जाइ छी हठ बरदम। जाओ जल्दी से, साँझ पड़ि गेल, जर जवान भेल, कनी घर के काम धंधा करब से नहीं तऽ मर्दाबा लेखा घूमल फिरते तेना मर्दाबा है। रे छोटू चेवा मारे, रे झिलमा, रे वही हमर भाई है। और कत्तो चल गेल रे छोटू, रे छोटू चले। हो रामनाथ भैया, हमर भाई छोटका के देखलो भैया? हम की कहियो, छोरा नर नर करै छै, एको रति ने घरे रहै छै। हाँ हो पठाबे के छली एगो काम के लागी, देखला से नहीं देखला तो ओना कैला बजे छै ऐंठ के मार दे नहीं तो। एक नंबर हम भौजी घासे काटे वाला बात छलै तऽ स्थिर नहि मारे वाला भेलै। एको दाम अहाँ बनेलहुँ, खाली किछु करैत रही। भैया के फोन तऽ सबे बात कहि देली। छमक छल्लो। ए छोटू छी? हाँ, ओते देर से हल्ला कर छी तऽ नहि सुनै छी। हम दोसर के थोड़े छमक छलो कहबै, अहीं के कहब ना। कतऽ जाइ छियै छुट्टी लऽ के? भौजी घास काटे ला कहल कि ओते खेते जाइ छी घास काटे। ए घास काटे जाइ छियै कतऽ? कतऽ जेबै, उहे चौरी चादर में जाइ छी घास काटे ला। दूध तोरी के कते जाब चौरी में घास काटे? चल ना हमरा खेत में काटि लेब। आ दोसर कोई के जे घास कटैत रहै छै हमरा बुझाइत रहै हमर गर्दन कटै छै। चलो हमरा खेत में। नहीं हम नहीं जायब, अहाँके भैया बहुते खिसिया हब। दूध तोरी के हमरा भैया के बारे में केला सोचै छी? जते हमरा भैया के हक है तते तऽ अहूँ के हक हब ने। हाँ ये सही बात कहै छली, ई बात हम भूले गेल छलियै। चलू चलू चल। चौरी चादर में जाय घास काटे। इहो जे चिपरी जे है धरे छी सोझ कऽ के आ भऽ जाइए टेढ़, ई सब टूटि टूटि गेल ग। एकरा जाइ छै तब झरनाइ झाड़बै ने मोन। ये एमहर सुनू तऽ अहाँ। कथी भेल? कथी भेलै? हमरा मूड़ी पर पहाड़ खसि पड़ल। अहाँके हम पूछै छी, अहाँ महेशवा खेत में केला गेल छलियै घास करे से कहू तऽ? आ ई महेशवा के खेत में कहाँ गेल छलियै? महेशवा के तऽ खेत लंग गेल छलियै या। तऽ ओ केना हमरा कहै छलियै कि हमरा खेत में के पूरे खेरी तेरी काटि के लऽ गेलै से बात? उ कोढ़ीवा हेबे करैते हने, ओकरा खेत में तऽ हम लातो नहि धेलियै या। अहाँ लातो नहि धेलियै ओकरा खेत में? नहि। अरे सार कहीं के, तब केना हम ओहि पान दोकान लग 10 आदमी के सामने में हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ देलकै ओ चौरा, जकरा 2 रुपया के औकात नहि से आदमी हमरा बेइज्जती करत? आ ई उ कोढ़ीवा अहाँके बेइज्जती कऽ देलक? हाँ तऽ उ सार हमरा बोलऽ नहि दै छल, पूरे गरब उकर छल हमरा लागि गेल। ओहि 10 आदमी के बीच में हम की बाजू ओकरा लंग? आ कुछो नहि कहलियै ओहि कोढ़ीवा के, चपले चपले चपली अबे के चाही अहाँके तऽ। है तऽ हमरा की मालूम ई बात सब, हमरा बुझाइला कि माल जाल के चलते अहाँ चल गेल होबे ओकरा खेत में। रे या अमर भाई। हाँ। हमरा भाई के देखला? हाँ हम नहीं देखलियो है तोरा भाई के। की एक नंबर न रहल, एक नंबर काम चोरी चोट्टा है। तोरा जे ओते पेरने रहे छ से कनपट्टी के जड़ में केला नहीं दै छ? है सार के बड़ मारे छियै, मारते मारते हम अपने से थुथुर भऽ गेल। यादे न छोड़ी ही ससुरा। ये असगरो बुआ, उ छनरपुर वाली दीदी नहीं हबे, ओकरा ननद जरे देखलिए चौरी दिसन जाए तो। चौरी दिसन हमरे भाई जोरे? अरे साला देखो तो देखो तो देखो ओकरा कहै छै, देख लह ह बानवीर आ करै छ कमाल। चौरी दिसन देखली जाए? हाँ। सार के बड़ माइन मारबी, आब हम ओकरा बान्हि के मारबी, हम जाइ छियै। हाँ तू दम चटनी बना दिहा ओकरा। हे चलू अहूँ अंगना में। चलू चलू। जान अहाँ खाली बैठल रहू, अहाँ के गुलाम तऽ हम छी। अहाँ खाली बैठल बैठल हवा खाउ आ जनेरा तऽ हम काटि रहल छी। नहीं हे छोटू, अहाँ जनेरा केना कटै छी? लोक देखत तऽ कथी कहत? ला हम अपने काटि लै छी, छोड़ू अहाँ। दूध तोरी के अहाँ केला डराइ छी? हम अपना बाप के संपत्ति काटू चाहे उड़ाऊ, कोन सार हमरा लगिन आब आयत बाजे कहि तो किनका बाजे लागी। आए छोटू, अहाँ हमरा से एते प्रेम करै छी, हमरा हमरा लागी केकरो से लड़ि सकै छी? केकरो से या अहाँ लागी जरूरी पड़ते ना तो अपना भैया भौजी के सीधा गर्दन रेत देबै। छोटू, हम बुझि गेलियै अहाँ कते प्रेम करै छी हमरा से, लेकिन देखै छी चौरी में कते लोक सब है आ कोई हमरा पप्पा के जाके कहि देतै तब। दूध तोरी के फेर अहाँ अपना पप्पा के नाम लऽ लेली। अहाँ जे अपना पप्पा के नाम लै छी ना तऽ हमर सारा से लऽ के बीपी हाई भऽ जाइत रहै एके बेरी। ठीक है छोटू, ठीक है, अहाँ बैठू, हम अपने कटै छी। अहाँ जे काम करै छी ने तऽ हमरा नहि अच्छा लगै है। अच्छा लू, ठीक है, लू अहाँ अपना मन के संतुष्ट पूरा करू, लू धरू हम हाँ, बैठै जाउ। छी की? जाउ बैठू। कने से काटब? अरे साहब, ई छोटुआ अपने बैसल है, एहि छौरी से अपने खेत में जरेरा कटबै छै। अरे सार धन्नासी, रुक तोरा हम बतबै छियौ। एहि भाषण छोड़ी चाहिए ना, सब भाषण निकालबै। जान, अपना दुनू के बियाह भऽ जेतै ना तऽ एक खेत घरारी बेच के अपना दुनू के हनीमून मनाबै चलि जायब सिंगापुर। आइए सिंगापुर जे जबै से सिंगापुर के भाषा अबै हबऽ? अरे पैसा है जेब में तऽ सब भाषा जेबिये में है, बुझलियै कि नहीं? अपना भैया भाभी के भिन्न कऽ देबै अलगे अलगे। हाँ हाँ हाँ, रह दियौ, ओते नहि फेकू। शादी करला से बाद पहिले ना मात्रे फेकैत रहे आदमी सब, प्रेम करै छै, ई करै छै, उ करै छै। शादी करलाके बाद सब अपना औकात देखा दै के, आ ओहोमे अहाँके भैया गार्जियन कि अहाँ नहि छी। दे तोरी के फेर वहाँ भैया के नाम लऽ लेली। ये भैया के आगू में तो हमरा आगू में जीरो रही है, बुझलियै कि नहीं? आ भैया भैया केनो भी हमरा देख के डराइते रहिए। आ ई सब जमीन हमरा नाम में लिखल है, भैया के नाम में एको गो जमीन ना है। कथी चुप चुप करै छी? हमरा कोनो केकरो से डर लगैया? हैं से आ कहै छी चुप ना, चुप ना, हमरा केकरो से डर वर नहीं होइया। काटू कि माय माय एकर भैया खरबे तो इहो बोजी बकर बकर। सार अरे सार नहीं। क्या छै? बाबा बाबा, अरे बाबा, ओ भैया, ओ भैया, भैया हो सारा ये बैठ के एहि छोरू से मेरा अथी करै छै। आ तू तू हमरा कथी करबे रे? सब खेत तोरे नाम से, तोरे नाम से, तोरा नाम से, तोरा नाम से, हमरे नाम से, हमरे नाम से। सारा ये कथी कथी बजे सब बात हम सुनै छियौ। ओ बाबा, के सुनते मर के हम ओकरा नहीं कुछ करो ना भैया, ओ गोर लग से छोड़ दो ना। देख दो देख। एकरा कथी है? एकरा ना देखबा तू, देखबा। अरे कथी? हाँ देखबै, कथी करै तू? देखबा। साला तू घर में तू धन्नासी करे छै और चल तोरा भौजा ले तू पकड़ के चल, चीटी पकड़, चीटी पकड़। चप्पल पहन ले छी, चप्पल, चप्पल, चप्पल हाथ में धर। हाँ चल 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 तो तोरा अपने भौजाई ला। अन्हार भेल जागे, हाल हाल बाजार जाइ छियै, जे होइ छै तरकारी। चल ए उठा ले पाली या ले चल हमर है पकड़। कथी भेलै ये? धर धर, कथी भेलै या? आय आय कथी मुँह लड़कने छै? आय कथी मुँह लड़कने छै? कहे ना सब बात अपना भौजाई के। कथी भेलै ये? केला नसगरवा बजी है? नहीं भौजी, कुछो नहीं, कुछो नहीं भेलै भौजी, अपने में पकड़ के लऽ गेलै। आ ये असगरवा, यहाँ के कोन लीला छिता हबा जबान बेटी चाटी के? टोला के आदमी सब देखल त की कहतै जे केला हाथ पकड़ के ल जाय असगरवा? बंद कहियो, बंद कर सार भैया के मारू ना, ये मारू ना सर के। हे चुप, जबान बेटी चाटी बेटी चाटी करिए। पूछ ना आके ननद कथी रहले करी तब ना कि ऊपरे ऊपरे बजै छी। हमरा खेत में बैस के हमरा भाई तोरे मिल के रहल जनेरा हमर देखू त पूरा जनेरा काटि देने है। हां ये असगरवा के जनेरा काटि देलिए, आई केकरा खेत में से उठा के लैलिए ये? नहीं भौजी, हम नहीं गेलिए, एकर भाइये लऽ गेलिए हमरा से बहला फुसला के कि चल ना हमरा घर में बहुते जनेरा है, जनेरा काटि लिए कहि के। आई असगरवा सुनली कि ना सब बात? उल्टा यहाँ के भाई लऽ गेल ह आ उल्टा हमरा नंद के फंसबै छी। हे कथी हम आज रे? अरे कथी कहै छौ? तू ही लगल छली एकरा, तू ही रहली कहै जनेरा काटे के लागी। हाँ हम लगल छली कथी से? आ बेइज्जती करू यहाँ के की अच्छी लागे पूरा गांव घुमाओ जेना हमरा ननद के घुमै लेते ना। भौजी, भौजी सौजी हम नहीं बुझै छी। सुनू ना, गलती भऽ गेली, माफ कर दू, माफ कर दू एबेर भौजी। आइ के बाद एहन लीला छिछा रखला तऽ हम नहीं कहियो ना करब। पति भौजी चल सार जेहने तू हमरा बेइज्जती करैले है कि हम तोरा हम निकालै छी, चल तू। भौजी हे छोटू अपने पक्ष में बोलै छलियै, सही में ओकर भैया के गलती नहीं छलियै। आइये ये इतने उम्र में कत कत गुल खिलाबै छी? आइ केना ओकरा बेइज्जती बात करा देले हमरा? इहे ला अथी करै छी। जाउ घर में। आइ के बाद जे चौरी चाचर में गेला तऽ हम आ छोटू जोरे कोनो साठ घाट नहि रखिया, नहि तऽ हम भाई के फोन कऽ देबा, सब बात कहि देबो। जाइ छी हमहूँ बाजार कहि अबै छी।